लोरू फूल लोरू सिया सुकुमारी ए फूल लोरी आयल फूल लोरू फूल लोरू सिया सुकुमारी ए फूल लोरी आयल लोरी लिया डाली बड़े फूल ए फूल लोरी आयल लोरी लिया डाली बड़े फूल फूल लोरी आयल कथी में लोरा बसिया बेली चमेली हे फूल लोरी आयल कथी में लोरा बसिया बेली चमेली हे फूल लोरी आयल कथी में लोढ़ब अहाँ गुलाब कथी में लोढ़ब सिया गुलाब हे फूल लोरी आयल गिरिजा कोना लगली ले गणपति के कोर में आचर भिजलनी नोर में ना गिरिजा कोना लगली ले गणपति के कोर में आचर भिजलनी नोर में ना भूख ले टाल कोना बजायब हे शिव भांग कोना हम खायब भूख ले टाल कोना बजायब हे शिव भांग कोना हम खायब यो शिव कोना नहायब गंगा के हिलकोर में आचर भिजलनी नोर में ना यो शिव कोना नहायब गंगा के हिलकोर में आचर भिजलनी नोर में ना गिरिजा कोना लगली ले गणपति के कोर में आचर बिजलनी नोर में ना मुंडक माल कोना हम गातब भूतक संग कोना हम नाचब मुंड माल कोना हम गातब भूतक संग कोना हम नाचब हे शिव छाला पड़त चंद्रमा के जोत में आचर बिजलनी नोर में ना। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। श्रावण मास छे और श्रावण मास में मिथिला के सबसे अगर बड़का त्योहार मानी और विवाह के बाद अगर मैथिल के बात करी तो एक साल तक पावन तिहार चलते रहे छे, मुदा मधुश्रावणी जे छे से अपना आप में एकटा बड़ पैघ पावन छे। और एहि बेर जे पबनैतिन सबके मधुश्रावणी छनि तिनका सबके तऽ किछु कहले नहीं जाय। 1.5 महीना तक मधुश्रावणी के पूजा करबाक छनि और जिनका जिनका सबके नियम छनि जे अनूना खेबाक छनि तिनकर सबके तऽ और हालत खराब हेतनि। ताहिमे कोनो कहबा में ई अतिशयोक्ति नहीं जे एहि बेर बुझने हेथिन जे मधुश्रावणी ककरा कहै छै। हमरा लागैत अछि कि बहुत गोटे ई मनाबैत हेथिन जे मलेमास पड़ते पड़ते ताहि बेर जे छै से ब्याह नहि हुआ, ताहिके बाद साल में हुआ, तऽ कमसँ कम 1.5 महीना के मधुश्रावणी नहीं मनाबऽ पड़त। तऽ हम जे पबनैतिन सब छथि हुनके सबसँ बात करब और जानब जे की एक्सपीरियंस रहलनि और केहन लागि रहल छनि, केहन लागि रहल है 1.5 महीना के मधुश्रावणी पाबनि। नीक लागि रहल यऽ, बहुत नीक। 1.5 मंथ के छै, मतलब कुछ यूनिक हमरा सबके भेल लेल भेल। 19 साल पर ई पड़लै हन ई मधुश्रावणी, तऽ काफी मतलब अलग लागि रहल यऽ कनिक। मतलब ई तऽ छै परेशानी, लेकिन फिर भी पूजा छै तऽ मिथिलाञ्चलके मतलब ई पर्व छै, महापर्व हमर सबके मैथिलके सावन मासमे मनायल जाइ छै। बहुत खुशी लागे, बहुत मनसँ पूजा पाठ करू एकदम विषहरा माताके खूब सुन्दरसँ। ई यूनिक लागि रहल है, एहिमे दूटा तर्क छै। एकटा तऽ बात भऽ गेल छै कि जमाना मॉडर्न भऽ गेलै, अलग अलग साड़ी पहिर कऽ अलग अलग जे छै से मेकअप कऽ कऽ आबि रहल छी, आर ओ पिछला जमाना छलै जाहिमे एकेटा साड़ीमे पूरा अगर 1.5 महीना करऽ पड़तै तखन ओकरा सबके हुनका सबके पता चलल हेतनि जे केहन होइत हेतै मलेमास। मुदा एखन तऽ फैशनके दृष्टिकोणसँ देखियौ तऽ अलग बात छै। मुदा की सब होइ छै पाबनिमे, हम जानऽ चाहब जे की सब होइ, नियम की सब छै? एहि पाबनिमे शीतला विषहरा माताके पूजा होइ छनि। 108 मतलब शीतला विषहराके पूजा होइ छनि, पर डे पूजा होइ छनि। ओकर बाद फेर साँझमे फूल लोढ़ल जाइ छै, हमसब फूल लोढ़ै लए आबै छियै 4 बजेमे, फेर फूल लोढ़ के गेलहुँ। नेक्स्ट डे मतलब दोसर दिन फेर वएह फूल बासी मतलब ई वाला जे रहै छनि से विषहरा माता पर ओ चढ़ायल जाइ छनि। और फेर नागके पूजा होइ छनि, सूर्य चंद्रमा नव नवग्रह सब देवताके पूजा होइ छनि। अरबा अरबनि खायल जाइ छै एहिमे, और सूर्यास्तसँ पहिले खायल जाइ छै। हाँ हाँ, चनाई के इहो सबके? हाँ हाँ, चनाइयो के पूजा होइ छनि। चनाई, बरसी, कुसुमावती, लीलावती के, पिंगला के पूजा, गौरी के, सबसँ पहिले तऽ गौरी के पूजा होइ छनि, ओकर बाद शीतला विषहरा के होइ छनि, ओकर बाद सूर्य चंद्रमा नव नवग्रह के होइ छनि, ओकर बाद कुसुमावती के होइ छनि, पिंगला के होइ छनि, बरसी के होइ छनि, लीला नाग के होइ छनि, शीतभाग्नि और गोसाउन नाग के सेहो होइ छनि। पूजामे एकटा जे टेमी दागा वाला अपन सबके नियम छै, ओहिमे डर लागि रहल छै। ओहि लए सबसँ बड़का बात छै कि एकटा धड़कन सबमे रहै छनि कि टेमी दागल जेतै। लागि रहल छै, लेकिन की करतै, तऽ पड़बे करतै। डर लागि रहल? डर बहुत लागि रहल अछि। की मतलब, कनि जोर से बाजू। ओ तऽ छै तऽ पड़बे करतै से बात। की लागै छै कि जे मधुश्रावणी छै, आब जमाना मॉडर्न भऽ रहल छै, लेकिन ई मनेबाक चाही लोकके, या आगू जे जनरेशन छनि हुनका सब तक जेबाक चाही ई बात? हँ, मनेबाक चाही तऽ छै, हमर सबके मिथिलाके तऽ मनेबाक चाही। हँ, ई हेबाक चाही, हमसब कहि रहल छी। और 1.5 महीनाके सबसँ बड़का बात छै कि 1.5 महीना कोनो कम बड़का बात नहि भेलै। कोनो पाबनि, कोनो पूजा अगर अहाँके लगातार करऽ पड़ैया तऽ ई अपना आपमे बड़का बात रहै छै, चाहे ओ किछु भी रहै, लेकिन सब नियम निष्ठासँ कऽ रहल छथि आओर कहि रहल छथि कि आगूके जेनरेशनके सेहो करबाक चाही। आओर ई जे मिथिलाके परम्परा छै, जे अपन सबके त्योहार अछि, जे अपन सबके संस्कृति अइ, ओकरा जरूर निभेबाक चाही। तऽ हमसब फेर कोनो पबनैतिन सब सङ्गे बैसऽके कोशिश करब, चूँकि एहिबेर पता नहि की छलै, बहुत गोटे मैसेज आओर बहुत गोटे इहो पूछि रहल छथि जे अहाँ सबके मधुश्रावणी वाला एपिसोड किया नहि आबि रहल अछि। मुदा एहिबेर मलेमास रहऽके कारण शायद मंदिर पर बहुत कम गोटे आबैत छलथि, या एहन तरह कोनो बात तऽ छलै जे हमरा सबके मधुश्रावणीके एपिसोड नहि भेल कयल। लेकिन एखन आइ कोइलखसँ जे छै से शुरुआत भऽ रहल अइ, आओर आशा करैत छी जे जे दिन बाँचल छै ताहिमे किछु आओर एपिसोड हमसब जरूर लऽ कऽ अपने लोकनिके सोझायब, कियाकि मिथिलाके संस्कृति छै, मिथिलाके पाबनि छै, आओर जतऽ मिथिलाके बात छै ततऽ मिथिला मिरर अवश्य छै। माधव नहीं एलखिन मधुपुर सँ गोकुल गे, खेबै हम जार गे ना। माधव एलखिन मधुपुर सँ गोकुल गे, खेबै हम जार गे ना। चैतो बीतल बैसाखो बीतल बीतल सुदिन माँ जेठ चिठियो ने लिखै छै पता गे, खेबै हम जार गे ना। जेठ चिठियो लिखै छै पातर गे, खेबै हार गे ना। आखाड़ बरसे अपार सावन सर्वसो हवन, आखाड़ बरसे अपार सावन जहार गे ना। माधव नहीं एलखिन मधुपुर सामार गे खेबै हम जहार गे ना। आसिन आसरा लगा कार्तिक कांत नहीं आयल, आसिन आसरा लगा कार्तिक कांत नहीं आयल, अगहन मोन होइए जेबै हम नैहा गे खेबै हम जहार गे ना। अगहन मोन होइए जेबै हम नैहा गे खेबै हम जहार गे ना। माधव नहीं एलखिन मधुपुर सामार गे खेबै हम जहार गे ना। Tufcon XT600 HCR TMT Rewa. पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।